जय मिथिला। हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। ई जे दृश्य अहाँ सब देख रहल छी ई कोनो समुद्र या गोवा के बीच नहि अछि। हम कहबनि कि कैमराके कनि पैन कऽ कऽ देखाबथि। आओर नहि कोनो आइलैंड छी जाहिपर बनल एकटा टापूके देख कऽ लोकके दृश्यमे बड्ड नीक लगैत रहैत अछि। ई एकटा गाँव छी आओर गाँवके बीचमे ओ घर छै जतऽ लोकसब सोम दिनसँ फँसल छथि। बता दी कि हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी दरभंगा जिलाके केवटी प्रखंडके असवारा पंचायतके जेठियाही गाँवसँ। आओर ई घर ओहि गाँवके बीचमे अछि आओर ओहि ई कोनो आइलैंड या कोनो एहन जगह नहि अछि जतऽ लोकके आबादी नहि छै। ई आबादी भरल गाँव अछि आओर देख रहल छी अहाँ सब जे कोन स्थितिमे ई सब सोम दिनसँ एतऽ फँसल छथि। ने खाना ने पीना, आओर कहि रहल छथिन जे ने एतऽ आबऽके कोनो द्वारा छनि, केना बाहर निकलथिन आओर केना खाना खेथिन या कोनो चीजके। माल जाल सहित पूरा परिवार जे छै, 3टा परिवार एहि टापूपर एहि बीचमे फँसल छथि। आओर सरकारके तरफसँ कोनो एखन तक प्रतिनिधि या केओ भी एतऽ नहि एलथि हँ। कहि रहल छथि ग्रामीण लोकनि जे मुखिया जी आयल छलथि हँ, मुदा एकर कोनो एखन तक जे उपाय छै से नहि केलथि हँ। लगेमे कतहु सामूहिक किचन जरूर चलि रहल अछि, तऽ हमसब कोशिश करब ओतहु जाइके आओर देखऽके जे कोन तरहक सुविधा ओतऽ देल जा रहल अछि। लेकिन ई जे परिवार एतऽ फँसल छथि तकर कोन उपाय केलथि हँ एखन तक सरकारके तरफसँ? सोम दिनसँ, आओर आइ शनि छियै, आइ रवि छियै, मतलब मोटा मोटी 7 दिन भऽ चुकल छै। आओर अपने सब देख रहल छियै जे पानि कोन तरहक पानि एतऽ भऽ रहल छै। हमरा लगैए दूर दूर तक अगर हमर सबके नजर जा रहल अछि तऽ खाली पानिए पानि नजर आबि रहल अछि। आओर बता दी कि कोनो पहिल साल नहि छियै, कमोबेश हर साल या एक सालके अन्तरालपर ई मिथिलाके क्षेत्र, एहि क्षेत्र सब लगभग बाढ़िसँ प्रभावित रहैत अछि आओर लोक अहिना जीवन व्यतीत करै छथि। पूरा सालके जोड़ल पाइ पाइके जोड़ल जिन्दगी ई पानि बहा कऽ लऽ जाइ छनि आओर ई लोकसब अहिना परेशान रहै छथि आओर हर साल एकरा बार बार झेलै छथि। मुदा एकर कोनो उपाय, एकर विकल्प नहि छै या सरकार नहि कऽ रहल छथि, से तऽ अभी सरकारे बता सकै छथि जे एकर कोनो विकल्पे नहि छै या विकल्प ओसब खोजि कऽ नहि आनि पाबि रहल छथि। बता दी कि केवटी प्रखंडके 27टा पंचायत जे छै से बाढ़िसँ प्रभावित अछि, जाहिमे 9टा पंचायत पूर्णतः बाढ़ि प्रभावित अछि। आओर ओहि बाढ़िके असर अहाँ सब देख रहल छी जे आइ सोम दिनसँ अगर ई परिवार एतऽ फँसल छथि आओर एकर कोनो उपाय एखन तक नहि कयल गेलैए तऽ सप्ताह भरिसँ ई सब की खा रहल छथि, केना रहि रहल छथि? आओर अगर कोनो चीजके जरूरत छै, छोट बच्चो छै ओहि घरमे, तऽ कोनो चीजके अगर जरूरत छै तऽ के पहुँचा रहल छनि हुनका सब तक? तऽ कोशिश करब, एतऽ किछु ग्रामीण सब सेहो छथि। हम एतऽ एकटा बाबा छथि, हम कोशिश करै छी हुनकासँ बात करऽके। बाबा, कनि एतऽ आबि जाउ। आ एहि एहि गाँवमे रहै छी? हमर घर है। हँ, तऽ वएहसँ ने कहलियै कि रहू, देखियौ जे घेरायल छै आदमी, ओकरा कोनो उपाय नहि छै। मुखिया जीके काल्हि कहलियै जे एगो नाव दियौ जे एहि पारसँ ओहि पार होतै, सेहो नहि देलकै। अच्छा, मुखिया जी के कहने रहियनि जे नाव दै लए? जी जी। तऽ तकर बादो कोनो संज्ञान नहि लेलकै? कोनो संज्ञान नहि केलकै। कहिया घुसलै ई पानि? ई पानि सोमके अहाँके माने पूरा भरि गेल। पूरा भरि गेलै जी। आ ई कोन नदी से एकर कनेक्शन छै? बागमती? छै, बागमती से। बागमती से होइत ई असराहा। हँ, असराहा पंचायत, असराहा पंचायतमे जे छियाही गाम छै। अच्छा, तऽ अहाँ सबके सोम दिनसँ हिनका सबके कोनो मदद नहि भेटलनि? कोनो मदद नहि। आ एतऽ कतऽ सामूहिक किचन चलि रहल अछि? हँ, काल्हि मुखिया जी गेलखिन, की कहलकै नहि कहलकै ई सब हमरा सबके कोनो मालूम नहि, बुलि कऽ चलि गेल। तऽ बहुत तरहक मदद जे छै से सरकारके तरफसँ बाढ़ि प्रभावित लोक सबके दैके जे छै अथी छै, जे जेना पन्नी प्लास्टिक सीट होइ या कोनो तऽ खाना पीना फूड ड्राई फ्रूट्स रहै छै, सेहो सब कोनो तरहक बात? कोनो तरहके बात नहि छै यहाँ, किछु नहि। बेचारा भूखे आइ देखै छै 7 दिनसँ मरि रहल है। ई जे महिला हमरा साथे छथि से ओही घरके छथि। ओ कहुना जे छै से एहि काते चलि आयल रहथि, तऽ हम पुछबनि हिनकासँ जे बाँकी हिनकर परिवारके सदस्य जे छै ओतऽ फँसल छथि, तऽ ओहि घरमे आओर के के छथि अहाँके? हैया साउ छथिन, दियादनी है, ससुर जी है, सब कोइ। एगो बच्चा है हुआँ पर, बाल बच्चा लऽ के है, मालो जाल छै। अहाँ कहिया चलि एलियै? आ हम ओहि दिना परसू चलि एलियै हम। हँ, परसू के आ ओ टोपिया, भोज वाला टोपिया नहि होइ छै, उएहमे लऽ के एलियै। माल जाल के, बकरी चकरी सब छै, बाल बच्चा के लऽ के सबके उएहमे एलियै। हँ। हेल कऽ? हँ, हेल के, एते पानी मे होल के एलियन, बच्चा सबके लऽ के, सबके, ई बच्चा सबके लऽ के। एने एहि बच्चा सबके लऽ के। अच्छा, एकरा सबके? हँ, एकरा सबके लऽ के। हँ, हेलैत डुमैत। आब कोइ गाँवके नहि मुखिया, नहि सरपञ्च, कोइ नहि से नहि कोइ चौरा, नहि किछो, किछु नहि। तऽ मुखिया जी जे काल्हि आयल रहथि, तऽ हुनका कहला के बाद कोनो संज्ञान नहि लेलथि एहि किछो बात? नहि, नहि नाव, नाव ताव नहि देलकै। कहलियै नावो दैला तऽ नावो नहि दै है। आ सोझे कहै निकलि जाउ ओहि ओहि घर से। एतबी बात कहै छथिन, आर किछो नहि कहै छथिन। ओ जेठियाइए के छथि? हँ। मुखिया जेठिया जी? नहि, सराहा पंचायतके। सराहा के छथि? सराहाके छियै। लेकिन पंचायत हुनके छियनि? हँ, हुनके, हँ। की पंचायत छियै। की नाम छनि मुखिया? सरजा। सरजा परवीन। तऽ मतलब ओ एला के बादो कोनो तरहक मदद अहाँ सबके नहि देलथि? किछो नहि मदद, किछो नहि करै छथिन। आनिते पोरो साल बुलि के चलि एलखिन, पोरको नहि किछो केलखिन, नहि एहिमे केओ किछो करै छथिन। कहलखिन अपने से निकलि कऽ ओतऽ से चलि आउ। हँ, लऽ के चलि आउ से कहै छथिन, बस भऽ गेलै। ओ सब केना खाइ पीबै छथिन 7 नहि दिन? ने किछो नहि खाइ छथिन। जेहे घरमे नून है कन, नून चूड़ा उएह खाइ छथिन। मालो जाल है ओहि पारमे। ओहिमे कोनो बच्चा, कोनो बूढ़ सेहो सब हँ छै? बे देखै छथिन, उहे बूढ़ सब छथिन। देखा देथिन ने। ओ सास छथिन, ओ दियादनी है, ओ बूढ़ा छथिन ससुर आ ओ बच्चा है कन। हमसब तऽ केहन पार भऽ गेलियै, ओ सब नहि आबै। बच्चाके लऽ के केना एतै एहिमे? सही बात छै ओ। बच्चा सबके टोपिया में धऽ टोपिया में लऽ के, बच्चा सबके टोपिया में लऽ के एलियै। इहो बच्चा सब ई बच्चा सबके पूरा टोपिया में धऽ धऽ कऽ, बकरी के लऽ कऽ, पकड़ि कऽ, दू आदमी लऽ कऽ, तब एहि पार से एहि पार हमरा सबके लिए परसू खिना। आ तहन कऽ कऽ तहन एहि पार मे आयल छै। तऽ अपना सब ई खाइ छै, ओ सब नून जएह पबै छै सएह पानि पी कऽ अपन छै, बुझलियै? तऽ माछ पूरा कोइ 10 10 गोटे मिल कऽ मुखिया जी के किया नहि कहै? मुखिया जी कुछ एलखिन, कहलियै, कोइ वैल्यूशन नहि केलकै। देख लेलकै, हँ हँ कऽ कऽ चलि गेलखिन। ओ कहाँ कुछो गेल गे, बुझलियै? कुछ नहि करै छथिन तऽ बेबस छथिन ओ सब। तऽ बेबस भऽ कऽ ओ बच्चाके लऽ कऽ हमरा सब केना हेलबै? बच्चाके लऽ कऽ एबै, बच्चा डूबि जेतै तऽ महापाप लिखतै। एहि लऽ कऽ नहि हमरा सब लेलियै। जे बच्चा आबै वाला है से बच्चाके लऽ कऽ आबि गेलियै, बुझलियै? जिनका एखन अहाँ सब हमरा साथे देख रहल छियनि, ओ असराहा पंचायत के आशा छथि आओर हुनकर किछु कहब छनि जे एतऽ जे सामूहिक किचन चलायल जा रहल अछि मुखिया द्वारा या जनप्रतिनिधि सब द्वारा, तऽ हुनका ओहि लऽ कऽ किछु कहऽ चाहै छथि। हम कोशिश करै छियनि जे की कहै छी अहाँ? कहली। की नाम है अहाँ? हमर नाम सुनैना देवी, असराहा पंचायत के मासा। दरभंगा जिला, केवटी ब्लॉक। तऽ मुखिया जी 7 दिन पानी एला, 8 दिन भेलै। मुखिया जी काल्हि आयल हुनकर। हम घर नहि छलियै, केवटी मीटिंगमे हम गेल छलियनि। तऽ मुखिया जी काल्हि घर आयल गऽ। तऽ आब की सब भेलै, नहि भेलै, हमरा नहि मालूम। हमरा घरके हमर दियादनी बोललक मुखिया जी आयल। हम कहलियै अइतियै तब ने हम पानीमे जाकऽ। हमरा घरमे इतना पानी, हमरा घरमे, हम बाहरमे, हमर सास ससुर सब खाना बना के खाइ है। मुखिया जी के कहलियै। वएह तऽ कहलियै, आ एते पानी हेल कऽ हम आबै छी, हम जाइ छी आँय? तऽ अहाँ अपना तरफसँ कोनो शिकायत केलियै ने, ई जे घर छै ई सबके नहि, हम तरफ? हम छेबे नहि छली तऽ हम कैसे शिकायत करब? हम नहि छली घरे, हम केवटी गेल छली मीटिंग में या बाढ़ि वाला में सबके लिखे लिस्ट दिए के लिए। मुखिया जी कनी लाओ ताओ दीजिए जो पार भऽ जेतै। हाँ, उनके कोई जवाब नहीं दिया जी, नहीं, कोई जवाब नहीं दिया जो हाँ लाभ भेटेगा या नहीं भेटेगा या देंगे या नहीं देंगे। ई पानि जे छै हर साल भरि जाइ छै? हाँ, हर साल। हर साल, आर हर साल अहिना रहऽ पड़ै? अहिना रह, भरि साल अहिना रह। एक साल यही हाल है, कोई कभी भी कोई मदद नहीं, कुछ नहीं। सरकार के तरफ से कोनो मदद नहि? कोनो मदद नहीं। बे 6000 के रुपैआ देलकै, भऽ गेलै। भी आता है हाँ जी। नहीं आता हर एक किसी। भरि सालों में कोनो काज नहि होइ छै एहि सब पर? नहि, अथीमे तऽ सुखि जाइ छै या 3 महीना गरह छै। अब अखनी से 3 महीना, सावन, भादो, आश्विन तक। ओ जे सामूहिक किचन एतऽ चलि रहल अछि, ताहिसँ गाँवके लोक सबके कते फायदा भऽ रहल छै? अहाँ सबके कते फायदा होइया? ओनहिए के लोग एगो दूगो बच्चा गेल खाना खाय ला। हमर सबके बाल बच्चा नहीं जाइ है। दूर भऽ जाइ है ना, तऽ हमर सबके बाल बच्चा नहीं जाइ है। कते दोसर टोल मे हाँ, छै? टोल में, ओ गाछी में है ई गाछी देखै गाछी में है दीदी, स्कूल है वो। बगल में स्कूल। ओतौ पानि भरल छै? पानि छै तऽ हमरा सब डर से बच्चा के केना जाय? नहीं जाय दै छी। पानि में तऽ डर से नहि जाय देबै। सही बात छै। आँय? ई ओतऽ खिचड़ी बनै छै तऽ एहि डर से हम बच्चा के जाय दू डूमै ला हेला मौका में अपन नहि जाय देली। नून रोटी खा कऽ अपना घर में रहली। तऽ ओहि टोला में बने तऽ हमरा सब बच्चा के सबके इतना बच्चा से जेतै, केकरो डूमि जेतै तऽ कते हानि होतै। ओहि चक्कर से हमरा सब बच्चा के खिचड़ी खाय ला नहि जाय दै छी। सुनलिए अपना सब ग्रामीण लोकक बात। एक तरफ सरकारक दावा जे बाढ़िसँ प्रभावित जे लोक सब छथि तिनका सब लए आओर जे राशि ओहिके तहत आबै छै तकर पूरा जे छै से ओहि लोक सब तक पहुँचाबऽके कोशिश आओर जे पूरा काज छै से चलैत छै, लेकिन जखन जमीनी स्तर पर लोक सबसँ बात होइ छै तऽ लोक सबके इएह कहनाम छनि आओर देखो सकै छियै जे 7 दिनसँ अगर ओतऽ कोनो घरमे घरमे लोक 12टा लोक फँसल छथि, 12 गोटे फँसल छथि, ने खाना ने पीना, बूढ़सँ लऽ कऽ बच्चा तक ओहि घरमे छथि। ताहिके बावजूद मुखिया अबै छथिन 7 दिन 6 दिन बाद आओर ओहिके बादो कोनो संज्ञान नहि लै छथिन, भऽ जेतै कहि कऽ चलि जाइ छथिन। तऽ इएह हाल छै सरकारके आओर या फेर ओ मुखियाके स्तरसँ लऽ कऽ ऊपर स्तर तक सब गोटे तऽ बस कागजी आओर सिर्फ कहबिएमे हुनका सबके मदद लोक तक पहुँच रहल अइ, पर जमीनी स्तरपर कोनो मदद हिनका सब तक नहि पहुँच रहल अइ। कहला ई बाबा जे हँ बड़ बेसी तऽ 6000 रुपैआ दऽ देल जाइ छै। बात सही छै, अगर पूरा घर उजड़ि जाइत अछि, पूरा जिन्दगीके कमाइ बहि जाइत अछि एहि पानिमे, ताहिके बाद ओ 6000 टाका कए दिन लए दऽ देल जाइ छै आओर कए दिन ओहि 6000 टाकासँ हमर अहाँके घर चलत? कनि अहियोपर संज्ञान लेबाक चाहियनि सरकारके। बनल रहू मिथिला मिरर सङ्ग आओर हमसब कोशिश करै छी जाहि जाहि क्षेत्रमे, जाहि जाहि पञ्चायतमे या जाहि जाहि गाँवमे एहि बाढ़िक पानि तबाही मचेने अछि, ओहि ओहि गाँव तक पहुँची आओर सरकारके तैयो नींद जे छै से कोशिश करब जे हमरा सबके द्वारा जे छै कमसँ कम हुनका सबके नींद खुलनि आओर सरकार किछु तऽ संज्ञान लैथ। आओर जे प्रतिनिधि सब छथि, जनप्रतिनिधि, चाहे जे विधायक छथि, सांसद छथि या डी एम सी ओ, जे हवाई निरीक्षण करै छथि या हवाई सर्वे कऽ रहल छथि, तिनका सबके जमीनोपर आबि कऽ सर्वे करबाक चाहियनि जे एहि तरहक अगर दुर्दशा छै लोक सङ्ग, जनजीवन अगर एहि तरहसँ बितायल जा रहल अछि एहि पानि दुआरे, आओर ई कोनो पहिल साल नहि छी, कमोबेश हर साल इएह स्थिति रहैत अछि। एखनो हमसब जेठियाही गाँवेमे छी आओर हमरा एहिठाम अहाँ सब दृश्य देख सकै छियै जे अधवारा नदीके जे पानि छै तकर रेतके जे वेग छै से अहाँ सब देख सकै छियै जे कोन तरहक छै आओर धीरे धीरे जल स्तर जे छै से बढ़ले जा रहल छै। आओर तकर कारण ई छै, ताहिसँ जे भऽ रहल छै से ई छै जे अहाँ देख सकै छियै ई घर सब जे छै तकर लोकसब, ई जे ई असराहा पंचायतके आशा छथि ओ तिनकर घर छियनि या जे जिन गोटेके जाहि गोटेके घर छनि ओ सब एते डाँड़ भरि पानि पानि पानिके हेल कऽ एहि बाहर तक आबै छथि, एहि रोड तक आबै छथि ताकि भरि दिन एहि रोडपर बिता सकथि। तऽ अहाँ देख रहल छियै जे ई दाइ अपन जारनि काठी सेहो एतऽसँ हटा रहल छथि जे खाना बनबऽमे एहि जारनि काठीके सब मदद भेटतनि। तऽ कोशिश करब जे हम ई दाइसँ बात करियनि जे कि दाइ की करै छियै पानिमे? जरना घीचै छी चूल्ही कौलाके, की करू, पानि भीजल है, केना खेबै, केना कऽ कऽ खेबै? सरकार यौ, देखियौ यऽ, जरना काठी घीचै छियै, पानि पड़ल है, भरि डाँड़ पानि होइ छै, की करू? मुखिया जी नहि एलथि है या कोनो केओ नहि एलथि है मदद? कहाँ आयल है? मुखिया जी नहि एलखिन हँ, नहि। काल्हि आयल छलखिन तऽ किछु अहाँ सबके मदद नहि? नहि, किछु नहि। सोझे कहलकै जे हमरा हो से तहिया देब, भऽ गेलै, एते कहि कऽ चलि गेल। बस एतबी कहि कऽ चलि गेल? एतबे कहि कऽ चलि गेल। अहाँ रहै कतऽ छियै? घरमे पानि घुसल है? इएह घरमे पानिए कातमे छियै, इएह पानिए कातमे इएह रहै छै। बहरामे देखै छियै, इएह घर दुआर है, बहरामे रहै छियै, की करियै? तऽ देख रहल छी अपने सब स्थिति जे वास्तविक स्थिति इएह छै जे ओ असराके आशा होइत या गाँवके कोनो आओर लोक जिनकर घर छनि एहि एतेक पानिमे डूबल, से सब अपने आबि रहल छथि, डाँड़ भरि पानि झेल झेल कऽ एहि रस्तापर रहल हँ भरि दिन ताकि पानिसँ बचि कऽ भरि दिन एहि रस्तापर गुजरि जानि। तऽ सरकारके या फिर मुखिया, गाँवके पंचायतके मुखिया आबि कऽ कतेक काज करै छथि एहि बाढ़िके लऽ कऽ, बाढ़िमे डूबल लोक सबके लऽ कऽ, से तऽ अहाँ सब देखे रहल छियै। तऽ चलू चलू आगू बढ़ै छी। औरो पंचायत आओर औरो गाँव सब जे छै से बाढ़िमे पूरा प्रभावित अछि आओर परेशान अछि ओतुका लोक, परेशान छथि ओतुका लोकसब। तऽ कोशिश करब ओतऽ पहुँची आओर बात करी हुनका सबसँ। सरकारके तरफसँ दावा जे हर हर बाढ़ि प्रभावित जगहपर सामूहिक किचन चलि रहल अछि आओर ग्राम गाँवमे छलहुँ हेँ जेठियाहीमे, जतऽ पानि पूरा भरल अछि आओर एकटा लो एकटा घरमे 12-13 गोटे फँसल छथि आओर आसपासके जेहो लोक छथि जिनका सबके घरमे डाँड़ भरि भरि पानि छनि, हुनका सबके कहनाम इएह छलनि कि इसकुलपर सामूहिक किचन चलि रहल अछि। सोम दिन एहि गाँवमे पानि घुसैत अछि। जेठियाहीमे छी हमसब, असराहा पंचायतके जेठियाही गाँवमे छी हमसब आओर सामूहिक किचन चलि रहल अछि। सोम दिन पानि घुसल अछि आओर आइ रवि अछि। आइ तक जे छै से आइ चाउर, आलू, हरैद, नून ई सब आयल अइ। हम कहबनि कनि कैमराके पैन कऽ कऽ देखाबथि जे तैयारी एखन शुरू भऽ रहल अछि आओर एखनो तक छै जे गैस जाहिपर ई सब बनत, राशन तऽ आबि गेल अछि, आब ई जे बनतै ताहि लए गैसो चाही, तऽ ओ गैस एखन तक एतऽ आबि कऽ नहि पहुँचल अछि। तऽ कोन तरहक आपदा प्रबन्धन छनि सरकारके से तऽ आब जमीनी स्तरपर अयला परे पता चलै छै जे एहि तरहक सामूहिक किचन चलि रहल अछि। सोम दिनसँ आइ लगभग 7 दिन भऽ गेलै, गाँव प्रभावित अछि आओर गाँवके लोक जे ओहि घरसँ निकलल छथि सेहो सब की खेता तकर जोगाड़ नहि छै। कहै छथि अगर 5 किलोके चूड़ो हमरा सबके दऽ देल जाइत तऽ हमसब चूड़ा चीनी फाँकि कऽ रहैत या चूड़ा नून फाँकि कऽ रहितहुँ, मुदा सरकारके तरफसँ या ककरो आओर तरफसँ कोनो मदति नहि अछि। हालाँकि मुखिया आयल छलथि हेँ काल्हि, लेकिन मुखियाके तरफोसँ कोनो सहायता या कोनो मदति एखन तक ग्रामवासीके नहि भेटलनि हेँ। नहि कोनो रहल हँ कोनो पन्नीके शीट जे ओसभ रोडपर आबि कऽ रहि रहल छथि, अपन गाँव घरसँ हेल कऽ आबि जाइ छथि, रोडपर रहल हँ भरि दिन, ताहिके बावजूद कोनो एहन तरहक मदति जे छै नहि मुखिया तरफसँ आओर नहि सरकार तरफसँ हुनका सब तक एखन पहुँचलनि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग आओर देखैत रहू जे बाढ़िसँ लोकके जिंदगी केना बीत रहल अछि। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा।